असरा पुराय यो सहोदर भैया आजु देबै असरा पुराय यो सहोदर भैया राखी के बन्धना आहा नै भुलैबै यौ सहोदर भैया राखी के बन्धना आहा नै भुलैबै यौ सहोदर भैया आजु देबै असरा पुराय यौ सहोदर भैया आजु देबै असरा पुराय यौ सहोदर भैया नहीं मांगब धन नहीं मांगब सोना यो सहोदर भैया नहीं मांगब याना धाना नहीं मांगब सोना यो सहोदर भैया दिलवा से दियो आशीर्वाद यो सहोदर भैया अहिना बनैने रहब प्यार यो सहोदर भैया दिलवा से देबै आशीर्वाद यो सहोदर भैया बढ़िया से नीपू बढ़िया से बुझलियै आइ रक्षाबंधन छै बुझलियै हमर बहिन से आबै वाला है अहाँ के भाय से आबै वाला है कान आँय? अच्छा हाँ तऽ कहलियै कि नीप दै छियै हाँ, किया दाइ। कि हमर भैया रहतै तऽ कहतै कि केहन अंगना घर के बनैने रहै छै हमर बहिन इएह ने। की हाँ तो जल्दी कहलहुँ ने अहाँ अलिया कहलहुँ हाँ खाना पीना बनेने छियै ए खाना पी के गोबर लाउ गोबर लाउ यो खाना गोबर लेबै हाँ ला या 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 एलू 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 कहली हाँ खाना पीना सबटा बनेने छियै दालि बना लेलियै भात बना हाँ। लेलियै तरकारी बना लेलियै अरे बा की कहलियै की कहलियै यौ दालि बना लेलियै भात बना लेलियै तरकारी बना लेलियै अरे बाप रे बाप अरे दाल भात तरकारी तो सब दिन चलते हैं कौन आज कुछ खास से व्यवस्था कर तू ना खास व्यवस्था खास व्यवस्था कथी करबै कथी करबै हाँ देखियो हमर बहिनोय बहिन दुनू एतै अहाँके से भाय आयत आँय आ तकर बाद खास व्यवस्था नहि करबै अरे दालि भात तरकारी तरुआ पाँच रंग के एकदम तैर दै के है करगर से पापड़ ऊपर से आनि दै के है माछ छाप नहि होया गन चरौरी हाँ हाँ से चरौरी है एकदम छानि दै के है बढ़िया से आँय दूर जाओ अहाँ इहे ला चिंता करै छी यो जखनी हमरा घरमे हमर ननैद एतै ननदोसी एतै हमर भाय एतै ने परसि के पहिले आगू में बैठा देबा घर में घर में तरुआ छनने जेबा पट पट खिएने जेबे ए, वाह वाह इहे होय के चाही इहे होय के चाही यौ हाँ ओहिना अहाँके ई मोछ ये आँय? से तऽ इएह मोछ पर हम शान रखने रहै तऽ मरद के मोछ के लाज तऽ मौगिए रखै छै छी। सही बात तऽ जब अखनियो हमरा एते अथी ये ने जब हम 10 गो के बैठा के तुरंत 56 प्रकार के कऽ धऽ कऽ खिया देबै हे भगवान एहन बहु सबके दिह सबके दिह हमरा सनक बहु के ये हम छियै चूना लाल के बहू कोनो एने ओने के बाप बहू रे छी। बाप कोसक कोसहा के नाम चलैया ना है ना ओहिना निपू निपू जल्दी से निपू बढ़िया से सुंदर से चमका देखियौ के ने हाथ एते बैठा बेर आइ के। भऽ गेलै आन बेर हमर भाय सबेरे सकाल चलि आबै आ अबरी किया नहि अयलै हन अभी तक की पता सेह देखियौ मोबाइल में पाइयो सधि गेलै फोनो करतियै जाइ की कहै छी आ बुचियो नहि एलखिन हन अभी भैया भैया गोर लगै छियै अरे बाप रे बाप फोफी खुश रह खुश रह अरे नमन तक अरे साला खुश केना छी जा, भौजी? जा, जा। हम ठीक छी अहाँ बढ़िआँ से छी ने हाँ भौजी हम ठीक आबै छी मे भैया कोनो दिक्कत नहि ने नहीं भौजी कोई दिक्कत नहीं यौ दियौ ने बैठे ने कुर्सी दियौ ने कुछ कुछ घर लो से लो लो जल्दी लो अंगना निपते छी अखन तक देखियौ असगरे ने करे वाला छलियै तै बेर एने आउ एने आउ एने आउ हम निपले छियै लेल कऽ ए इधर आ साला इधर आ। दियौ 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 ओनी दियौ ना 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 एने एने नहीं भैया तो किया तो पूरा चाहते हैं ई अहाँ के भैया भोरे से बराबर बैसू। छथिन जे हमर बहिन अइतै, बैसू। हमर जीजा अइतै। अरे कुर्सी के नहीं आइयो दाइयो बैठथिन। ई राखि लिया ना अंदर करू ना। अच्छा एकरा राखी ओहि में है। हाँ हाँ कोई दाई बात नहीं, कोई बात नहीं। राखल हो हैया आते हो कल तोर मोटा हम कतला करबो अखन। जल्दी निपू ना भौजी, असकति राखी बनबे ना भैया के। आब नीप लेबै बाद में, बुझलियै? हाँ, सर कुटुम अइले तऽ पहिले देखबै। साइड करू, साइड करू अखन। हाँ, बाद में नीप लेबै कोई। भैया तू बैठा ना। पैस न गया, हम तऽ बैसले रहै छी। बस बस दाइ, यहाँ बैस। की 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 कहै छी कहू ना। ना मतलब बाजू ना। कहली हाँ। जे ताबेर अहाँ मेहमान से बातचीत करू। हाँ। हम जाइ छी तरुआ बगरुआ तरै लए। ठीक कहला, ठीक कहला, जो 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 जल्दी जो जल्दी तरुआ भाईजी, सब नहि धरे के खाना उना के व्यवस्था नहि करबै, हमसब नहि रुकब, राखी बनत अहाँके बहिन, हमहूँ चलि जायब। हाँ भैया। हमहूँ जा जा बनेलियै जा हँ। जा जा, ओना कोना चलि जेबै? ठीके कहलियै ओना भैया। कोना? हमहूँ जब नहि ने तक राखी खेबै बान्हलियै नहि तब हँ। तक जाय नहि दे। नहि भाईजी, लेट भऽ जेतै। अहाँके एको दिन नहि रहल जाइए बगैर कनिया की के, आँय? कहै छी आइयो के की दिन कहै छी, नेंगरिये ने आबै छियै, नेंगरिये ने लेने चलि जाइ छी। हमरो भौजी, बहिन एहन कोई आबै बात होतै नहि। ना। इनकरो बहिन हेतै ना तें दुआरे। हिनकर बहिन नहि अइतै, अहाँ तऽ कम से कम खैबै पीबै ने, रहबै ने एहिठाम, आँय? अच्छा, अहूँ तऽ नैहरा चलि जेबै ने, भाय कहाँ आयल अभी तक? दूध तोड़ि के ए उ कतऽ जेतै? आबैत हेतै एकरो भाय। हाँ। अइतै तू ने तखन चिंता कहाँ क्या आयल करै? तऽ? सुनू एतै ने, ने, तू बैस ना जाय। तू बैठा ना। यौ अहाँ बड़ हल्ला हाँ करू। हाँ हाँ कहू ना कहू। की भेल भौजी? कहला हम जाइ छी तरुआ तरै लए, अहाँ दुनू आदमी नहि बैठू। भौजी, कहै छी खा ने। पी लेब तकर बाद जायब। नहि भौजी, सब रहै दियौ। भौजी, नहि भैया, सब रहै छोड़ू, दियौ ना। पहिले एगो प्लेट दू हमरा, भैया के राखी बनबे। अच्छा अहाँ सब ठीक छै, जिद ठीक छै, करै बान्ह। लै छी लेकिन। भैया झोला कहाँ है? जे पहिले खा पी लेते तकर बाद राखी बान्हिते। खेनाइ पिनाइ होइ छै तऽ झोला कतऽ रखलह? झोरा, झोरा तऽ हैया। देखै छियै, हम पहिले अरे, से अरे। सब चीज तैयार अच्छा। करके रखने छलियै, बुझलियै? कहलियै हमरो भाई अबिती हेतै। हाँ। देखला नहि एलै ने से कहला। की? ताबे अहाँ बान्हू ने। और सब बढ़िया? हाँ भाईजी, बढ़िया। यौ, अहाँ तऽ एबो नहि करै छी कुटुम आइ। की कहबै, छुट्टी लऽ के आयल छै कमे दिन के, दिल्ली रहै छियै 10 दिन। दूर जाओ। के आयल छै ने, अहाँ तऽ जानबे करै छी तैयो अहाँ। यौ, कम से कम हमरो सबके दरवाजा आयल जायल करू आइ, तहन ने तालमेल मिलल रहतै तऽ हमहूँ जायल आयल करबै। साफे अहाँ सब तऽ बिसरि जाइ छी। पकड़ू तऽ। की कहै छी भैया, छुट्टी नहि दै है मालिक, तऽ साल भरि के पर्व छलै रक्षाबंधन, देलकै। हमरो घुमा दिया ना दिल्ली। चलू ने तऽ चलै छी अगला महीना मे। हाँ, हाँ, नहि हाँ। जाइयौ। हाँ, कृष्णावती देख के हाँ। निकले वाला छी। ओ जन्माष्टमी के बाद जेबै ने? हमरा कहबे करब अहाँ। अहाँके किया नहि कहबै? एक बेर घुमा के आनि देबै हिनकर। अहाँ चलब। अहाँके घूमे के मन नहि करे है, अहूँ चलि जायब। जरूर। देखियौ, अहाँ जे भाई के राखी बान्है छियै, कते नीक अहाँ लागैया। किया पकड़ि लेली? आ एगो हमर भाई छै जे अभी तक नहि गेलै। चिंता नहि करू, चलि आयब। लाउ ने। कते इंतजार केलियै हम तब एलियै। जे तोरा गुप्पे आबेला नहि गुप्पे होय है भाई। नहि? की कहै छै बहिन, अगर विचारने छलियै ने ये। हाँ, तू विचार- कहलियै साँझ तक हम निकलि जेबै एतऽ से। खाली तू विचारे करे जा, कहियो आबे तऽ छा नहि। की कहै छै, साइकिल नहि ने चढ़ल आबै है हमरा। साइकिल के कहलियै साफ सुथरा कऽ के चलि जेबै, लेकिन साइकिल चढ़ल नहि आबै है। तू टेम्पू ताहि पकड़ दुआरे के नहि आबि गेलियै। जीता। चल, तू आबि गेला ना, बान। हाँ, वएह तऽ सब बान। बेर खाली हम ही अबियै। बहना ने भाई के कलाई पे प्यार बांधा है, बहना ने भाई के कलाई पे प्यार बांधा है, रेशम के डोरी से, रेशम के डोरी से संसार बंधा है। हमरा दुनू भाई बहन के देख कऽ हमरा अपना भाई के याद आबैया जे कखन हमर भाई आयत जे हम ले। राखी बान्हब अपना भाई के। अहूँ के मन करे बान्ह के तो बान्हि दियौ भैया के। दूर जा। बान्हि ने दियौ भैया के, बड मन या तऽ। ये हम जे भैया के राखी बान्हम तऽ अहाँ केकरा बान्हितियै राखी? आँय? हम तऽ अपन भैया के बान्हबे करबै, अहूँ बान्हि दियौ। अच्छा, आ नेमहान के बान्हिती रहे की? जा। खुश रह, खुश रह बहिन, खुश रह। देखो कुटुम। बाबूजी। बाबूजी, गोर लगै छियै। गोर लगै छी बाबूजी। हाँ, आओ, खुश रहो, खुश रहो, हाँ, खुश रहो। बैस बैस। बैठथिन बाबूजी। बैस गौर कतऽ? बैठू। कतऽ खलियै लो? बैठ। जल्दी लो, जल्दी लो। ले आता हूँ, ले आता हूँ। हाँ हाँ, बाबू देलक हन, राखू एकरा घरमे। भौजी, इहो पकड़। बुझलियै? लाउ लाउ। राखू राखू, दाय। बैठ ना भैया तू तू किया खड़ा छ तू बैठ बैठ तू बैठ नहीं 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 तू बैठ बैठ बाबू बैठू से ना बातचीत करे भाईजी ना यहाँ बैठू ना नहीं नहीं आहो तऽ कुटुम नहि गेली, बैठू ने बैठू बाबूजी और सब बढ़िया बहुत बढ़िया सब नीक है अहाँ सब ठीक छी ना साला साहब के नहीं देखे छियै हाँ हयो जी अहाँ के भाई कहाँ या उ नहीं एला उ नहीं एला से हाँ किया बाबूजी ये अरे सुन बाबूजी कहे कन अहाँके भाई नहीं आयल जो पूछबै तब ने हमहूँ तऽ अहीँके जरे छी हमरा की पता पहिले पूछऽ दिअ पूछू हमरा आरामसँ खरियान के पूछू अहाँ और सब बाबू माय आर सबके घर पर बढ़िया छै ने सब ठीक हो बेटी सब बढ़िया सब नीक हो अच्छा आबैमे तू कोनो ठीक छ ना हाँ हम बड़ नीक छियै चल। आबैमे कोनो कष्ट तऽ नहि भेल नहीं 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 भाई कितना खुशी खुशी के दिन छै खुशी खुशी एलो हन अच्छा कहलियै हाँ कह आइ रक्षाबंधन के दिन छलै तऽ आइ भैया नहि अयते रहै एहि जगह गे तू बता छ भूल गेलही गे सात गो बहिन पे एगो भाई छौ हाँ आ सब बहिन एलो हन घरे पर आ सबके घर पे उ जैते तऽ तीन दिन लग जैतौ सब बहिन तोर इंतजार करे हो गाँव आयल छै दीदी हाँ आ एते बड़का खुशी है वहाँ घर पर कुछ करे के तोरे इंतजार है, तू कखन एबी ताहि दुआरे हम चलि एलहुँ तोरा लिए लए देखो बाबू तोरा पता छ जब हम असगरुआ आदमी छियै तऽ सब बहिन जब चलि अयलै बुआके राखी अथी भैयाके राखी बान्है तऽ कमसँ कम तू तऽ भेज दितू एहिठाम गे बेटी गे आब सब बहिन ओतऽ आयल है उ ओकरा सब छोड़ि के एतऽ पर अयतै तू जेबही तऽ कते हमरा नीक लगतै है ना खूब खुश होतै अंगना घरमे कते चहल चहल लगतै हैं? बस तोरे करू कमी बाबू होइ छौ बस करू अरे कहबै तऽ कोटा वाला एक बोरिया चाउर रखने छियै चाउर दऽ देब अहाँके गहूम मांगब तऽ गहूम दऽ देब अहाँके लेकिन बेटी के बिदागरी कऽ के नहि लऽ जाय देब जा नहि लऽ जाय देब जा ई की कहै छै भाईजी देखियौ पाहुन सही कहि रहल छियै नेमान सही कहि रहल छियै अरे की कहै छी आ अरे ई जे चलि जेतै तब तऽ हम बेठुल्ला भऽ जायब आ बेठुल्ला भऽ जायब पाहुन हमरा भोरे भोरे के उठायत आ के चाय बना के देत आइ आइ हम पूछिए तऽ नेमान यौ नेहान जी अरे ई जन्माष्टमी से पहिले हम भेज देब चिंता कथी करै छी अरे तोरी के अहाँ बड़ चालाक नहि हम बड़ बुड़बक नहि यौ अहाँ जन्माष्टमी के भेजब ओहिके बिहान भेने अरे एते दिन के बाद जेतै जेतै तऽ चारि पाँच दिन रहतै तऽ कनि हमरो तऽ नीक लागत हँ एक साल पर जेतै हमर बेटी ना हम नहीं जाय देब नहीं नहीं भाईजी नहीं जाय देब भाई साहब जाय दियौ अरे ना। ओकरा बिना हम नहीं जी सकै छी एकरा बिना नहीं जी सकै छी हम बाबूजी देखू अहाँके बहिन कते चिकन अहाँ लग राखी बांधे के लिए तऽ एकरो भाई एगो भाई है दौड़ दुनिया में जाय दियौ भाईजी हम जाय नहीं जाय देथिन जाय दहो ने भैया नहीं, एक नहीं, दिन के नहीं। बात है आइ जाय दह काल्हि चले भौजी हाँ भाई बहिन के लेकिन परब एके छै, दिन जाय ना जाय दियौ भौजी भाईजी ओ तऽ दिन नहीं जाय रहब दियौ। बाबू कह ने बेटी हम केना जेब हम चलि जेबै तऽ हिनकरा खाय पियैमे दिक्कत हेतै हाँ कहियो अहीं हम रहै छियै तऽ सबके ख्याल रखै छियै जा अगे अपने से तऽ बना लेथिन लेवान जी हाँ इनका हम खाना नहीं बनबे आबै छै हम कते देर हाथ पैर झरकाउ आँय? कते देर अरे अभियो हमरा एखन अहाँके बेटी है तब ने हमरा बना सोना के दै है तऽ हमरा कोनो काम काज नहि करे पड़े है अब बेटी जे चलि जाए कौआ काठी जकाँ घर में बोकासी पारि पारि के कान अबे केले नहि कानू अहाँ सुनू ने हमहूँ तऽ अहाँके बिना कतहु नहि रहि पाबै छी नहि कानू अहाँ जे चलि जेबै तऽ हमरा पानिओ तक नहि घोटायत पानिओ तक नहि घोटायत बाबू बाबू हाँ हम नहि जेबा जा ओ तऽ हम रहै छियै ने तऽ सुबह सुबह उठि कऽ तब उठबै छियै हिनकरा गुड मॉर्निंग कहै छियै से आदत पड़ल छै आ ओतबे नहि हम सोझामे बैठै छी तऽ हमर मुँह देख देख कऽ तब दूगो रोटी बेसी खाइ छथिन अरे फोन है ना फोन से बात कर लेथिन आ फोन पे गुड मॉर्निंग कह देथिन सुबह सुबह मोबाइल कतऽ से एतै मोबाइल कतऽ से एतै आँय अरे रिचार्ज करबै छियै आ छने छने कंपनी काटि लै है कन आ जब नहि पाइ रहै है कन तऽ फोनो एनाइ जेनाइ बंद भऽ जाइ कन तऽ हम कतऽ से हम करियै बातचीत दूर जाउ कतऽ से ने। करबै घिना गेली अहाँ अरे एते कमाबै छी एगो महीना वाला रिचार्ज नहीं करवा हो अहाँके फ्री में जे बात होते सुनू ने चुपचाप रहू अहाँ। की कहै छी कहली अहाँ अहाँ नहि कहली पहिले कोना नहि कानू केहन केहन बात अहाँके बाबूजी कहैया चुप ने कहलहुँ आब एते अगर बाबू करिते छथिन तऽ जाय दू आओर हम भाइके राखी बान्हि कऽ चलि आयब। देखियौ साल भरिके पर्व छियै आओर हर भाय बहिनके मनमे आशा लागल रहै छै कि जे रक्षाबंधन एतै तऽ हम अपना भाइके हाथमे राखी बान्हबै। जाय दिअ। नहि नहि, अहाँ उएह बात कहै छी जे अहाँके बाबू कहैया। नहि, हम चलि आयब। देखियौ अहाँके बहिन आयल ने राखी बान्है लए, अहाँके कते खुशी भेल कि हम अपना भाइके राखी बान्हबै, हमरो खुशी हेतै, हमरा भाइयोके खुशी हेतै। अहाँ जिद नहि करू, ठीक ने? बाबू एते जब कहै छै तऽ हमरा जाय दिअ। साल भरिके पर्व छै, बुझलियै? हर भाय बहिनके मनमे एक आस लागल रहै छै। हमरा जाय दिअ, हम अपना भाइके राखी बान्हि कऽ आओर चलि आयब हम। ठीक छै, जब अहाँ कहै छी तऽ ठीक छै, जाउ जाउ। ठीक छै, हम तैयार होइ छी। जाउ। देखियौ कथी लए अहाँ कानै छियै से कहू। अहाँ एते कानबै तऽ हम जेबे नहि करब। कोना नहि कानू, कोना नहि कानू? तऽ कहली तऽ हम जाइ छी आओर चलि आयब। नहि कानू, हम समझै छी अहाँ हमरा बिना एको दिन नहि रहि, अहाँ नहि रहि पाबै छी। नहि कानू, कपड़ा आर से तऽ दिअ हमरा। चुपू ना। नहि कानू ना, चुप भऽ जाउ। चलि जेबै नैहरा ये धानी, के कहतै भोरे गुड मॉर्निंग ये, के कहतै भोरे गुड मॉर्निंग ये। चलि जेबै नैहरा ये धानी, के कहतै भोरे गुड मॉर्निंग ये, के कहतै भोरे गुड मॉर्निंग ये। नहि कानू अहाँ। अच्छा चलि जेबै, हमरा के कहतै गुड मॉर्निंग? सुनू ना, नहि कानू अहाँ। बस एक ही दिन अहाँके गुड मॉर्निंग नहि कहब, तकर बाद हम चलिए आयब। सब दिन फेर कहब गुड मॉर्निंग। ए सुनू ना। कहू ना। बेसी दिन नहि रहब ओतऽ ना। आई गाछी वृक्षी नहि जायब बौआइ ले। हम कतौ नहि जुग जेबै। जमाना खराब है, छौरा मनसा सब रहे गाछी में, कोई सीटी मारि देत अहाँके देख के तब की करबै हम? हम नहि जेबै। हँ, कतौ नहि जेबै। और सुनू ना। बोलू ना। भोरे भोरे की करब, हॉर्लिक्स घोरि के आ पी लेल करब एक गिलास के, देह में हुब्बा रहत, तकर बाद ने सकबै अहाँ। आँय, ठीक छै। कोनो चीज में कमी नहि करब खेनाइ पिनाइ में। सुनू ना। हँ। अहूँ अपन ख्याल रखब आ सतुआ या रखल ना घोरि कऽ पी लेल करब। राखि देने छै ने ओहि डिब्बा में? हँ, राखि देने छी। ओ साड़ी छोड़ि दै छी, इएह साड़ी लऽ लै छी। कोनो बेसी दिन थोड़ी रहबै जे उठैने जेबै। चपुत के हम राखि देब। हँ, हम जाइ छी, अपन ख्याल राखब, ठीक? देखियौ अहाँ एना कानै छी तऽ हमरा जायके नहि मोन करैया। साल भरिके पर्व छियै, जाय दिअ ने। हमरा बड़ मोन होइया भाईके राखी बान्हैके। करेज फटैया हमर। अहाँ एते रहू, हम जाइ छी। जाइ छी भौजी। भैया, किया तू कोने छा? तैयार भऽ गेल तऽ भैया, कथी लए कोने छा? भैया, इधर आओ तो। तबीयत उबियत खराब है की अहाँके? बहिन चुन तऽ बाप के हलुआ तऽ हमर बहुत जा रहल है एखन हमरा छोड़ि के। हमरा अपने की होया से हम ही जानै छी। तो कोई बात नहीं, हम भौजी के साथ चल आ ई हलन कुछ होया तो बहन के रख लिया ना 2 दिन। बट बट चुपचाप खड़ा रहू वहाँ। बा बा चुप ना, हम चलि आयब। जाय दो ना भौजी के चलि अयता। निमान ज्यादा नहीं कानू, गला बैठ जात अहाँके, हमरे जैसा जेना हमर गला बजल है। चलो चलो चलो। ये चलू ना, बहुते थाकि गेल छी, 5 मिनट आराम करब रूम में, भाई जी जागरी कऽ देथिन। चलू। चुप ना, अपन ख्याल चल ना, साँझ पड़ि जेतै। बाबूजी, बाबूजी ओरिया के लऽ जेथिन। अहाँ चिंता नहीं करू नेमान। हे बस गाड़ी से काते काते कऽ के लऽ ओह, जेथिन। आइरे आइरे चलि जेबै। हाँ। हाँ, चिंता नहीं करू, जाइ छी। ई देखक, ई देखक नमहन मागे, नमहन मागे केहन चालि भेलै। सोचलू जाइ छी घरमे आराम करब, आ से नमहनमा जाके घर छेक लेलक आ कुंडी लगा लेलक। आय अब कतऽ जाउ, नहि जाउ से नहि जाइ, जाइ छी गेटे पर ठड़ा रहब आ ओतेक दोसर गोराके मुँह देख देख के कनि तो दिल के शांति करब, शांति करब। देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए ना, कह गए जादव जी संतो आ बहु बिना ककरो नहीं बनतो। सही में कहलखिन हन उ, सही में कहलखिन हन। यौ अहाँ सब की ही आई छी, की ही आई छी? अरे ओकरा से जाके पूछियो गन, जकरा पास बहु नहीं है कन, तकरा से जाके पूछियो गन की दशा हो रहल है ओकरा। आँय देखलिए नहीं, हमर बहु हमरा छोड़ के नैहरा चलि गेलै आ हम केना कुहाते कोहरि रहल छी। आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर अपने लोकके कनिया है तऽ ओकरा सम्हारि के राखू, ओकरा सम्हारि के राखू। ई नहि हुए कि हमरे जकाँ अहूँ सबके कनिया चलि जाय नैहरा, अहूँ कुआथे कानैत रहू, कुरैत रहू आ गेट पर बैठ के, गेट पर बैठ के लोक सबके टुकुर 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 मुँह ताकैत रहू।